सासुर में तऽ मजा आबि गेल, मजा आबि गेल। भगवान के कहै छियै सासुर दै तऽ हमरा एहन, आँय, सबके सासुर एहने दै। देखियौ तऽ बड मानदान अहाँके माय बाबू बहिन सब मानदान हमर केलक। बहिन मानदान करै छला ने खूब। बड मानदान केलक। मार्केट आहाहाहा। मार्केटो घुमबै छला ने। ये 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 बाप रे बाप, मानता होइ छल की सासुर में 10 दिन ठौनिया मारि के रही। अपना सब आबि गेलै तें ने कते मना करै छलै रहै लए, कहै छलै कि नहि कहै छलै? से तऽ कहै छलै, मने नहि लागै ओतऽ, तऽ एकदम मन नहि होइ छल ओतऽ से उठि के आउ। लेकिन की करबै, कहै नहि है कहावत में, एक दिन पहुना दोसर दिन जाउ ना। ये से तऽ होइ छै, भैलू। बेसी बेसी दिन रहबै सासुर में तऽ भेलू कमि जाइ है। हँ, से तऽ हमहूँ बुझै छियै, बुझि भैलू कमि गेलियै? जाइ छै। आ उएह एक दिन दू दिन पर जेबै, 2 दिन रहबै, तेसर दिन चलि एबै, एहिमे बड मानदान, बड मानदान है। दे मानदान अपना सबके करै छलै खूब। हाँ, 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 ये हाँ। बहुत दिन पर गेल छलियै। या, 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 या। तब ने मानदान भेलै एते। कन्हियो से कहे, ए पहुना एने सुनू, सुनू। हाँ, पहुना एने सुनू, चाय पी लिया, चाय पी लिया। ताहिमे 3 गो हमर बहिन छलै, तीनू तरफ से कते आबै छलै प्लेट बाप मे। रे बाप, बड मजाक करे, पहुनियो, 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 पहुनियो। हम तऽ एकदम फूल के महंत भऽ गेल छलहुँ। चलू पैर झाड़ि के, पैर झाड़ि के चलू। हाँ, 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 झटकि के चलू। बाप रे बाप, देखै छियै अन्हार भेल जाइ कन। हाँ, से तऽ सबेर अन्हार भेल। सकाल पहुँचै के कन घर, बुझलहुँ? आब कतौ नहि रुकबै। चलू ने, चाह पी लै छी कतौ रुकि के। धूत तोरी के चाय नहि पिए के, आब सूर्य एकदम घरे पर जाके रुक। थकनी दूर भऽ जेतै चाह पी लेबै। एहे, और अन्हार भऽ जेतै, चाय के भर से रहबै तऽ और अन्हार भऽ जेतै। ताहि दुआरे आब एके बेर घरे पर जे करबाक यऽ कऽ लेब। चलू, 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 चलू। दाइ गे दाइ, कते दिन भऽ गेल, कते दिन से चहटगर महटगर खाना बना के नहि खेने छलहुँ हँ। आइ कहली गे बढ़िआँ से भात बनबै छियै आ बढ़िआँ से मसाला तसल्ला दऽ कऽ, लहसुन प्याज टमाटर सबटा दऽ कऽ आ तरकारी नीक से छौंक के बनेबै आ तब खेबै चसगर से बैठ कऽ। कतेक दिन भऽ गेल छल खैला, चहटगर से खैती कनी नीक जिका। ओला पला खाइत नहि नीक लागैत रहै है। काम काज छल ते पड़ल तऽ की करू, कामे काज में दिन हमर पास भऽ जाइ छल, नीक से खाना पीना नहि बना सकै छलहुँ हम। आब हम काम काज से फुर्सत भेल तऽ नीक जिका दुनू टाइम के खाना बनायब आ तब खायब। भौजी। हाँ। दीदी। राखू, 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 झोरा। आबि गेलै महाराज। गोर लगै छी भौजी। अच्छा नीके रहू। हाँ, भए गेलै, भए गेलै। नीके और रहू। सब बढ़िया छी? हाँ, बढ़िया छै, कनी खराब दीदी, रहत। गोर लागै छी दीदी। नीके रहू, भए गेलै। की सब बने हे भौजी? कथी बनतै, भात तरकारी बना रहल छी। अच्छा बनाओ, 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 बनाओ। चलू ने, ये सामान राखि दै छियै, चलू ने। यौ घरमे राखि बौआ, दै। एनी सुनि एहि घरमे राखि सुनू। दी। हाँ। कतऽ सामान रखै छियै? घर में राखै छियै। कोन घर में रखै छियै? अरे एहि घर में। अच्छा ठीक है। आओ, ओहि घर में। आओ, आओ। एक मिनट रुकू, ओरिया रुकू, के आओ। रुकू, रुकू तब सामान रखब। रुकू, धर फरियाल किया छियै? जा। कनी घर के देख के बताओ तो, अहाँ जे दिन गेल छल ताहि दिन घर एहने छलै? अरे बुझाइ छियै नहि छलै एहन, लेकिन बनेने छी तऽ बढ़िया बात है ना। और बढ़िया के लिए से टाट फड़क लगा देलियै नीक जकाँ, तऽ कोई बात नहीं। चलू ने ये कथी ओहि घर में नहीं जाना होते, जाय के तऽ ओहि घर में जाओ। बुझक ई कोन बात अहाँ बाजै छी? सही कहै छी। आइये एहि घर के हम तऽ नीक से लेब लिअ, मुन लिअ, टाट फड़क लगा के रंग पेंटिंग के लिअ, अही ला कि आइ बा सुरखुरु भऽ के दुनू प्राणी घर में रहब ताहि दुआरे। आँय जा। हम कथी छियै, एकटा घर में हमही रहै छियै? घर ज्या कि टाट फड़क गिरलै कि दुनू प्राणी लत्तो पत्तो कऽ के अपन चलि गेली सासुर। आँय आई कनिया केना हमर नैहर जायब, नैहर जायब, बहिन के बियाह, भाई के बियाह, कथी कथी तऽ कऽ के। विवाह छलै तऽ दीदी नहि जेबै? हे जाउ। कामे गेलियै कथी से लोक के गेलियै? घर भूत गिरल तोरी पर के हम थाकल हमर- हे चुप। थाकल मारल एलहुँ हन, सामान कम से कम राखै जाब कि नहि अच्छा राखै? ठीक है, राखू ना, हम कहाँ कहै छी नहि राखब, राखू ओहि घर में। ओहि घर में? घर गिरल पड़ल आ रहल। हमर एहि घर में रखबै एहि घर में कम दीदी। चले तऽ की भेलै? सबटा ओहि घर में है, ओहि घर में अहाँके धऽ देने छी, अहाँके जे भी सामान छै आल। रो तोरी के तो हम भनसा वाला घर में जाओ। हाँ, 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 जाओ, वहाँ भनसा से जो घर में भाई एक राती जब घर नहीं कर देखा था सामान्य से कच कच करे है। आ एहि घर में हम दुनू प्राणी रहबै। आब अहाँ दुनू प्राणी वएह घर में रहबै, ई घर में हम रहबै। बुझा देखिए ये। कथी? हाँ, चलो यहाँ। अरे, ये कथी ऐसे से ऐसे। देखतै? कथी एक नंबर के चौकस भऽ गेल हन चौकस। कथी चौकस? घर कथी कर्जा बियाम लऽ कऽ घर दुआर बनैली और अहाँके भाई के केना केना के हम बाहर पठौली घर दुआर बनेला के बाद। आ अहाँके पास जे रहे 20-25 हजार रुपैआ, कहलिए दियो ये छोटका कनी घर दुआर में देखियो, लगाओ लगाओ टाट फरक करकट धरवा दी ऊपर में। नहीं सुरखुरु भऽ कऽ चल गेल दुनू प्राणी अपन सासुर। तऽ जाउ अपन सासुर में रह। बेसी बाजू नहीं, अहाँ जे चाहे छी हम 64 छी तऽ अहाँ से हम बड़का, हम 65 छियै। बेसी बाजब ना तऽ अखन तऽ आधा आधी बंटवारा करवा देब। ए हमरा धमकी नहीं दो, हम 64 छी तऽ लेकिन नीक छी, अहाँ से नीक छी, बुझलियै कि नहीं? हमरा 65 बने के काम नहीं है, अपन घर दुआर में छी, घर दुआर सम्हारि कऽ, घर दुआर के टूटल फाड़ल छोड़ि कऽ नहीं हम चलि गेलियै नैहर अपन। देखली ही मगी, देखै छी ना? दीदी, बड़ बाजै छी तोरा तू। एको रत्ती हौ कौन? आ, एते चिल्लाइ छी से। हौ। देखी ओ अपन घर के चिल्ला के छकले छेक लेल के बड़का वाला। छेकला से भऽ जेतै। चल बियाह में रहबी। देखै छी हमहूँ हमरा घर देखै छी कते ताकत या से। ठोस पकड़ कऽ भगा देबै घर में से, हमरा घर में गेलै तऽ। केकरा बाप के मजाल है से हमरा भगा देतै? देखै छी हमहूँ। चलू चलू बाकी। हे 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 आइए रुकू अहाँ। चलू। कत्ता कत्ता कत्ता? आँय? तो के घर में। हे बेसी धक्का नहीं मारल करू। कथी धक्का हमरो नहि मारल? धक्का मारल होए। हम ई नहीं कहै छी कि अहाँ सब घर में नहीं रहू, तऽ जाउ ने ओहि घर में। ई घर हम निक निकुत के लिए तऽ अपना रहब कि अहाँ के शौख लागि जाय? हमरा शौख नहीं कि हम अपन घर में रहू। हाँ, अहाँ के घर भऽ गेल आ हमर कतौ उड़ि गेलै नहीं, हमर कतौ उड़ि अगर गेलै। अहाँ बुझती ना कि हमर घर है तो एहने टूटल फाटल छोड़ के अहाँ सासुर नहीं चल जैती, नहीं चल जैती सासुर। कहती हाँ भौजी चलो दुनू भाई मिल के हम घर द्वार बना ले छी, तकर बाद कतौ जेबै, लेकिन नहीं चलि गेलियै अपन सासुर। हमरा बर्दाश्त नहीं होय हो आप, नहीं, बर्दाश्त नहीं होय हो। हमसे सब नहीं जानी। सोचे एकदम ढाई झन मना आदमी जा। हे। ये हरे का घर के ढाई झन मना आदमी। हमरा लग तो होता। हे? कथी बहुत ढाई देबै? बर्दाश्त। कथी कथी ढाई कथी देबै? कथी अना ढाई करै देबै? छी? हे, बेसी बाजू नहीं। कथी ने बसतै? अहाँ मर्दाबा पर हाथ उठेबै। हे, दूर भऽ हे, जाउ। दूर भऽ जाउ। हमर पर हाथ नहि उठा हमर सकै घर ढहा के नाम नहि लऽ सकै छी अहाँ। ओते मेहनत से घर बनौलियै, कहाँ ढाई देबै? मौगी में हाथ से मुंह नहि लगबै ला चाहै छी, मुंह नहि लगबै ला चाहै छी। बेटवा खोकी तो बेटा के खा देबो। गे भाई डाई तोरा भाई के खा तोरा लेबो। खा देबो बेटा। भाई के खा लेबो। लड़ तू मौगी, तू अपने से लड़। हम जे हाथ लगा लेबै तऽ एक कहता के हमरा लात मार। मारबो हाँ। कि फुटबॉल तोरा खेलाबै एक लात तब। मार तऽ फुटबॉल बनि जेबो। भाग भुटिया मौगी, भुट्टी के खुट्टी में गे, सही लोग देख कहै। ककरो जुआन की पर हम मरे ला नहि जाइ छै गे, वाह। मरे ला नहि जाइ छै। मरे छै तऽ हम अपना बहू पर मरे छियै। जौन तऽ बहू पर मर ना, कहाँ कहै छी नहि मरला? गे, हमरा बहू के तू ठेल नहि सकै छी, हे? नहि तऽ हमरो आबै है। दुनू प्राणी के हम दुनू प्राणी के हम दुनू के हम हथियार हे, सरकार दुनू के हे, हे, लागल लाख मोगी, लाल लाख सोचे कपार फाड़ि दै छियै। ले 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 दो तोरी पैसी। आब की करू कह? आब कह ना, की करू की करू की करू की करू? गे, गरा साला ना गे, गरासा ले गरासा। गरासा। काटि दे। साला काटि काटि देबै ला। ला ला ठीक है। बात छै की? भाला निकाल, भाला निकाल। ओतै छी, देखै छी के काटि दे है, ओतै छी हम। हाँ। तोरा से हमने मुंह लगे, तोरा से नहीं लगे। अब गाँव समाज का आदमी सब कहते मौगी में हाथ। मौगा दुनू के भथियार सरकार दे मार ना। आबै छियै, मार ना। आबै छियै मुखिया जी के। रे हिम्मत है, हिम्मत है और साई के बल पर। तू ओते रह, हम आबै छियै। ठीक छै बजन। आबै छियै मुखिया जी के बजेने। पता चलते एकरा। तकर बाद हम करते देखा मुखिया जी कथी करते हमहूँ देखै छियै। आगे भाई डाही तू जब बजबे तऽ भाई के कच्चे चबा देबो, तोरा कच्चे चबा देबो। तोरा बाप के श्राद्ध कऽ तोरा देबो। लकवा तोरा धोलो। माय के श्राद्ध कऽ देबो गे। आ लकवा एक के धोलो। लात देबो के ढोल तोरा लगा तऽ देबो। एके लात से हम लात तऽ उठो ना तो लात उठा देबै, जते उठै छी। गे लगै हो केहन कर किया कहि के लगै छै केहन गे? गे लगै छै नांगुर तू जिका। गोर छै नांगुर जिका कथी लगै छै, नांगुर जिका। लगबै नै। भाई डाही के बेटी तोरा भाई के खा लू। तोरा भाई के हमरा खा। बजबै आबै छै। भाग भाग। भक्को की नै तनके। हेजो में नै जाइ जाइ एहन एहन। तू चल जो ना, तू चल जो ना, टुनकी में चल जो, हेजा में चल जो। करोनिया में मरियल है, मोरे नहीं गेले, मोरे नहीं गेले। मर जमे। मरमे तऽ तू पहिले। हाँ हाँ कर। नैहर से आबै है के बम बम करे है, नैहर से आबै है तऽ बम बम करे है। कोन कथी के आँखि देखे छै, किया ने गेले कथी के आँखि देखे छै? मुँह के ठकुल छी तऽ आ भरिया दियौ। मुँह के। कुर्सी ला मगी, कुर्सी ला। कुर्सी ला। कथी के हल्ला गुल्ला हमेशा होइत रहे चुनाव तोरा घर में? आय आ बस। कथी के होइत रहे? मुखिया जी हल्ला कथी के होय से हम हिनका कहै छियै, रुको। आछी आछी ऐ रे कथी के झगड़ा झांटी हमेशा होइत रहे हौ? कथी के झगड़ा झांटी? आय हम किछ दिन लए गेलहुँ हम सासू, आ तकर बाद ई मगिया हमरा ने घर में टपै दैया। आय बुझियौ तऽ कनिया ई किया बात अहाँ कऽ रहल छियै? मुखिया जी देखिए, एकर घर नहि छै। हुनकर बात तऽ सुनि लेल, लेकिन हमर बात सुनाउखिन ये आँय? एकरा एकर सासुर जाय से पहिले हमर घर के टाट फरक सबटा गिर गेल छलै। हाँ हाँ हाँ, पूरा सब कुछ जेना तेना सबटा बिखर गेल छलै आ हमर भैया हमर से सुन लियौ, पूरा गप सुनबै मुखिया जी एकदम। हम बात पर गौर हाँ, कऽ रहलियै, गौर गौर कऽ करियौ। रहलियै। आ हमर घर वाला जे कहलकै से रे छोटका, चल दुनू भाई मिल के घर द्वार बना ले छी, नीक जकाँ टाट फरक लगा दै छियै, दुनू दियादनी मिल के अपन लेब मुनि लेतै। हाँ हाँ से नहि, एकरा लग रहे 20-25 हजार रुपया, ताहिमे से एको रुपया खर्च निकल के दुनू प्राणी अपन सासुर घसक गेलै। तोरी गोटिया मौगी तोरा नैहरा चलि चक्कर में हम अपन सासुर छोड़ दू, सासुर छोड़ दू। हाँ, अतबे ने, है, चुप बज। एक पर मुँह उगा सकै छै। हाँ, अतबे तब ई दुनू प्राणी छोड़ के चल गेलै अपन सासुर अपन नैहर। हाँ हाँ आ बचली हम दुनू प्राणी। अब हमर घर दुआर तऽ हम कथी टूटल फाटल छोड़ देबै? आँय, हमरा तऽ रहऽ के है कि नहि रहऽ के है? आ तू जे नहिरा जाइ छी, हम मना कर छौ गे, मना कर छौ। चुप रह तू। अरे तऽ तोरा घर से के काम कहियो अहाँ मना नीक करियौ। जकाँ बनेलियै सोना घर यै। के टाट फरक लगलियै, उ दिएलियै, चादरा उदरा दिएलियै, लेबलियै, मुनलियै, रंग पेंटिंग से देखथिन देखथिन करेलियै कि नहि करेलियै। ओ आ तब जे हम कहै छी हम उ रूम लेब, अहाँ उ रूम लू, तऽ नहि, सुरखुर भऽ कऽ हम वएह मे रहब बोलू कहथिन तऽ। चुनालाल, ई तऽ सरासरी गलत बात हो तोहार। जा। सरासरी गलत बात हो। एहिमे कोन गलत बात? की गलत बात? अरे अरे देखाओ दिए। घर टूटल छलै। अरे टूटल छलै तऽ बच्चा बुझलियै। नहि छै यौ। अहूँ के बात बुझै छी। एहिमे एकोटा बाँस देखा दिअ तऽ नवका लागल है। सब पुरने बाँस देखाओ। अरे जेहा पुरने के मरम्मत करेल के तैमे हमरा बोले मुनल है। हाँ, आखिर कहिए ना। बेचारी है ना केलखुन हन पाइ लगा कऽ, लेकिन तू ने किया पाइ देली आधा एक आधी में? रुपया नहीं निकलले जेब से, एक रुपया नहीं। अरे मुखिया जी, हमरा साइड का बियाह छलै, अब हमरा तऽ रहनाइ छै ओतऽ 10-15 दिन रहनाइ छै कि नहि? आँय? ओ अलग बात भेलै, अलग बात भेलै। साइड लेकिन का जाहि बियाह घर में मे 10 रहै- 20 हजार 25 हजार हमरा तऽ जेबिये से खर्चा भेल, अपने जेबी से। आँय? ओ अलग ओहिमे बात। हम ककरा जेबै मांगे लए? आँय? अहें कहियौ। हम ई नहि कहै अब छियै ताहि कि खातिर ई हमरा नहीं, एना नहीं, मुखिया करत। जी, ई सासुर सासुर बड़ कूदै छै, नहीं तऽ जाओ अपन सासुर में रहू, जाओ। सासुर में क्या रही? ओए! सुनो, आँख ए, हमरा लाल- बेसी अथी नहि आँख क्या हमरा- कर? आँख हमरा लाल पियर नहि करू, नहीं तऽ आँख निकाल के गोटी गोटी खेलब, गोटी गोटी। राशि- बेसी ए, बाज राशि से नहि। काटू, राशि से के काटू। 7 कट्ठा देने रोडे कात में हमर सासुर। ओ, चूना रोडे लाल- कात में। चूना लाल देख बौआ, ओना हम जे केकरो पंचायती नहि कहै छी कि तू अपन दियाद के लोक छ, तें दुआरे हम जे एलियौ हन। अहाँ बैठा के व्यक्ति नहि कर। की कहै छी? मेटा पड़ा, मेटा की पड़ा। की की कहै छी? की कहे के मतलब है कि यहाँ घर में तू रहबी, यहाँ घर में इहो रहतथिन, हैं? हाँ। तऽ दुनू आदमी जे मेल मिलाप से न रहबी आ जे घर बनाए में खर्चा लगे है तऽ इहो पैसा देथिन आ तू पैसा दीही, तब जाके घर के उन्नति हो या घर विकास करे या तऽ रगड़ केला से देतै? रगड़ कोलर के आबिते रगड़ केना नहि करतै? अहाँके पैसा छलै लऽ कऽ चलि गेलियै छिहारा। हमरा कहाँ छलै? चुप रह, आइ चुप ई रह। बेचारी अपन मारो पाइ मुँह खर्चा फुला केलकै हन। हमर घर तऽ घर मुखिया जी दुआर, लग हम बड़ सब तऽ बड़ कतऽ जायब? तऽ बचतै नहि। हमरा तऽ रहऽ अच्छा के है। मुखिया जी, अहाँ जे कहलियै ओहि बात पर हम अटल छी। चलू, हम राजी छी, जे है ओ चाहते से हम करै ला छै। हाँ, तऽ मिल मिल बुझलियै। मिल व्यवहार के करबै कोनो तऽ काज उएह तऽ बात होतै। हम कहि रहल छियै कि मिल मेहबै के दू हमर गलती इएह ने है हाँ। से हम घर बनबै छल, घर बनेलकै ताहिमे पैसा नहि देलियै। हाँ। इएह ने छै? इएह गलती। चलू, हम रुपैआ देबै देबै, लेकिन नीक जकाँ बनेबै आब बुझलियै? नीक जकाँ बना, रुपया लगे झोपड़ी कथी कोठा बना सकै छै पाइ फसा सही कऽ। बात कहलियै। एहिमे कोन बड़का बात? भौजी, लेकिन सम्मिलित से ना। भौजी। है, कथी? कहलो 50,000 हम देबै, 50,000 अहाँ देबै। आ भेलै ने? सोझे पक्का के पिटवा आ देबै। भेलै ने बात? हाँ। छोड़ू, हटाउ। कनिया, कोनो जे गलती काज भेलै से तालमेल माफ से कऽ करू, देब। तालमेल से तभिए घर के विकास होत। आ यदि फूट फूटवल भऽ जेबै तऽ अहिना में घर टूट जायत, अहूँ बिखरि जायब, इहो बिखरि जेतै, घर आगाँ नहि बढ़त आ ने विकास करत। बुझली कि नहि? ताहि दुआरे दुनू आदमी जे तालमेल से रहू आ हिल मिल के परिवार चलाउ। हम नहीं चाहे छी झगड़ा करू, हम किया झगड़ा करबै? आँय, कतबो झगड़ा करबै तऽ उ दियोर है, कहियो छूटे वाला है? उ तऽ आ बुझते छियै, बुझते छियै बात। तऽ उ बात एकरा सबके समझा देथिन ना, हमरा की कहै बात छथिन? बुझि गेलही ना? तू एकदम। अपना परिवार के समझा ले, समझा ले। आज दिन के बाद जे है तू तू महीना नहीं होय के चाही। ठीक छै, कनिया मिलजुल के जाइ रहिहे, छी। बुझले? हमरा दवाई ठीक खा छै, के है। हाँ। ठीक छै, जाथुन। जबरदस्ती पकड़ के लऽ आयल हमरा घर पर से। मुखिया चलै जी, छी ना लाल, चलै छी। क्षमा मांगे छी अहाँके, हम जे अपना दरवाजा पर बजा के आनलहुँ। ते कोन दिक्कते में न बजलही? समस्या के चल। हल केनाइ हमर गाँव अरे के हम सब प्रतिनिधि नादान छियै। आदमी छियै, नादान बालक छियै, अहाँ सबके आशीर्वादे से ने हम आगे बढ़बै यौ। अहाँ, हाँ, एक सए अहाँ एकैस सब होतौ। जे रास्ता देखेबै उएह रास्ता पर हम चलबै। चलू, हटू। 121 होतौ, चल लेकिन चल हिल मिल कर। भऽ गेलै, भऽ गेलै, आब बेसी बात के तैयार है कि नहीं? चल गाय, तू मुँह खिता खिचा जो ने, सामान सब अपना घर में राखल, छोटकिए घर में राख। ओहि घर में रखिया भनसे वाला में। भौजी जाओ खाना बनाओ। बना लै छी। जाओ जाओ जाओ, हमरो साथी बना ले। हाँ हाँ, खा लेब। जाओ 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 जाओ। हाय, अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? अरे भेलै झगड़ा झाँटी भेलै तऽ आओर दियाद में ककरा नहि झगड़ा झाँटी होइ? झगड़ा झाँटी भेलै आ देखियौ तुरत्ते मिल गेलियै। आँय, झगड़ाके कोनो तुक भेलै? कोनो तुक नहि भेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, छोट छोट बात लए अहाँ सब उड़ल नहि करू। अरे छोट छोट बात लए उड़बै तऽ विस्तार भऽ जायत बात। ताहि दुआरे अपने घरमे समझौता कऽ कऽ, अपनेसँ समझि कऽ आ तकर बाद मिलजुलि के रहू, ताकि एहि तरहके बात नहि हुए। जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।